मलेमास में कहल जाए है कि सब देवी देवता राजगीर चलि अबै है। हमरो विचार भेल कि राजगीर भऽ अबै छी। आ हमरा साथमे हमर पार्टनर उमेशो जी छथि। ओना एहिठाम अयलाके बाद जे भीड़के आलम है तऽ पैर रखऽके जगह नहि है। 4-5 घंटा के भारी मशक्कत के बाद ब्रह्मकुंड में स्नान केली आ एतेक परेशानी भेल जकर वर्णन नहीं कल जा सके। आब रहि गेलै कि जे और बहुत रास एहिठाम जगह है, बहुत रास चीज देखऽवला है, लेकिन मुख्य रूप जे एहिठाम जे ग्लास ब्रिज बनलै है, शीशावला ब्रिज, ओ देखऽके विचार छल। लेकिन कहि रहल है कि एहिठाम जे है से एक दिनमे 800 आदमी पुल पर जा सकैए, एहिठाम लाखों लाख व्यक्ति आबि रहल है। तऽ एहि 4 दिन 5 दिन पहिले अगर टिकट कटाओल जाए तऽ एहिठाम भऽ सकैए संभव एहि ब्रिज पर जाइके लेल। तब अपना पार्टनर से पूछि लै छी की विचार है, रहबै 4 दिन 5 दिन एहिठाम तब ग्लास ब्रिज देखबै कि की विचार है? वहाँ नहि कोनो बात है, हाकिम से एक दिन के छुट्टी में आयल छी। राजगीर ओना घूमऽ फिरऽ के लेल पर्यटन के दृष्टिकोण से बढ़िया है, लेकिन हमर विचार हैत कि जे अहाँ अनदिना में आउ, मेला के समय में जे सब किछु बढ़िया से देखऽ चाहब तऽ एहिठाम देखल नहि हैत। तैँ जब सब कुछ विस्तार से एहिठाम देखऽ चाहै छी तऽ अनदिना में आउ, मेला में नहि आउ। ओना बिहार सरकार अपना तरफसँ एहिठाम व्यवस्था केने रहऽ से लऽ कऽ आन व्यवस्था सेहो शौचालयके, पानिके इत्यादि व्यवस्था केने, लेकिन भीड़के देखैत ई सब व्यवस्था काफ़ी नजर नहीं आबि रहल है या सब व्यवस्था फेल नजर होइत आबि रहल है। स्टेशन परिसर में बात करी तो चारों तरफ मलमूत्र से भरल पड़ल, यहाँ तक कि रेलवे स्टेशन पर पानि पियके लेल सेहो नहीं मिल रहल है, धोइके लेल पानि नहीं मिल रहल है। और अगाड़ी सबटा सिस्टम लगभग सरकारी व्यवस्था भीड़के आगाँमे फेल होइत नजर आबि रहल है। आ ओना सबसे बड़का बात जे यऽ मुख्य रूप से जे अबैए तऽ और जगह जाय न जाय ब्रह्मकुंडके अगाड़ी हम चलि आयल छी तऽ सबसे प्रथम महिला होय पुरुष होय सब केओ एहिठाम एहिमे स्नान करै लए जाइए। आ हमहूँ ओहि लाइनमे अयली, ब्रह्मकुंडके लाइनमे देख सकै छियै। ओना एहिठाम पुलिस प्रशासन पुख्ता इंतजाम अइ आ व्यवस्थो कयल गेल, लेकिन एकरा ढंग से पालन नहि करल जा रहल अइ, ताहि कारणसँ एहिठाम अव्यवस्था फैल जाइए। देखियौ दुनू तरफ कयल गेल अइ, दुनू तरफ लिख देल गेल अइ कि जे महिला एक तरफ पुरुष एक तरफ, लेकिन अहाँ लाइनमे देख सकै छियै कि कोनो लाइनमे छुटिया कऽ महिला पुरुष नहि अइ, महिला पुरुष दुनूमे अहूमे फेटायल अइ अहूमे फेटायल अइ। एहिठाम तऽ कोनो गड़बड़ नहि अइ। ई लाइन लगभग 4 घंटा तक घूमऽ पड़ैए एहि लाइनमे। आ गर्मी काफ़ी, ओना पंखा लगाओल गेल अइ लेकिन गर्मी आ एतेक घुमाओल जाइए। आ देखियौ पूरा सेट सेट कऽ जा रहल अइ, जेना बाबाधाममे आनन्द जामे जेना हटि हटि कऽ चलते से नहि, धक्का मुक्की रेरा रेरी। एहिके बाद जे है से जेना हमही पैसली तऽ 2-2.5 घंटा जे अंदर अहाँ बीत गेल तऽ हमरा लागल कि हम एहिमेसँ वापस चलि आउ। वापस जब सोचै छी आबऽके तऽ फेर सोचै छी कि किछु देर आब किछु गाड़ी हेतै तब फेर वापस के लिए चलि आउ। आ बाहर निकलि गेल तऽ बहुते महिला सब एहन कहैत नजर आयल जे एहिमे बाप रे बाप प्राणे छुटि जायत, एहिमे जा की हेतै। ओतबे नहि जे कुंड अइ, सूचना तऽ देल जाय ओना जे से अहाँ मोबाइल लऽ कऽ नहि जाउ, लेकिन देखा देखी सबके देखी लऽ जा रहल अइ तऽ बैग नहि लऽ जाउ, मोबाइल नहि लऽ जाउ एहन कहल जाय, लेकिन सब लऽ कऽ जाय, कोइ कोइ चप्पलो लऽ कऽ चलि जाय। तऽ ब्रह्मकुंडमे एकाएक गिर पड़े कतेक आदमीके एहन हमरा सामनेमे जे 15-15 हजार 20-20 हजारके मोबाइल पूरा पानिमे भींग गेलै आ खराब भऽ गेलै। यानी व्यवस्था एक तरहसँ भीड़के आगाँमे फेल होइत नजर आयल। कानून तऽ लगाओल नहि अइ, लेकिन कानूनके पालन ढंग से आ व्यवस्था ढंग से होइत नजर नहि आयल। ओना भीड़ काफ़ी अइ तऽ ओहि हिसाबसँ ओना रहै व्यवस्था सबके, लेकिन जे विधिवत होबाक चाही ओ बात होइत नजर नहि आयल। मेलामे विभिन्न प्रकारके खेल तमाशा, मीना बाजार, झूला, सर्कस, नौटंकी, चाट भंडार, थिएटर मनोरंजनके लेल रातिके चालू होइए। हम ओना अभी शामके समय छी तऽ एखन थिएटर नहि चालू भेलै। तऽ ई सबटा काफ़ी है, एहिमे कोनो कमी नहि। इएह ओ पहाड़ है जे अहाँके सामनेमे दृश्य, एहि पहाड़ीके नीचाँमे ई राजगीर पूरा बसल है। आ जहाँ तक ब्रह्मकुंडके बात करियै तऽ ओहिमे गर्म पानि निकलैए ब्रह्मकुंडमे। आ कहि रहल जा रहल है कि प्राकृतिक रूपसँ ओहि ब्रह्मकुंडमे 4 घंटा लंबा लाइनमे धक्का मुक्की संघर्ष पसीना से अस्त व्यस्त होइत जे आदमी पहुँच जाइए जेना तेना। ताहिके बाद आब ओकरा समझमे नहि अबैत रहै की कयल जाय, किएक तऽ अहाँके जरमे जे कुछ है आब पूरा भीज जायत, किएक तऽ एकाएक पानिमे गिरऽ पड़ै है। आब अहाँ वापस पछाड़ी हटिओ नहि सकै छी, एहन स्थिति है से। आ जब दोसर चीज भीज गेलै तऽ कोनो बात नहि, सूखि जेतै, लेकिन मेन खतरा रहि जाइ मोबाइलके। आ बड़ी खतराके स्थिति है, बहुत आदमीके मोबाइल एहिमे भीज गेलै, झोरा झंटी सब भीज गेलै, ताहि लए नहि कोनो बात है, सूखि जेतै, पाइयो कौड़ी सूखि जेतै। लेकिन कतेक आदमी हमरा सामनेमे देखली जकर मोबाइल भीज गेलै। तऽ ई व्यवस्था पहिलेसँ ओना कहल जाइ है, लेकिन एहिठाम देखा देखी सब लऽ जा रहल है, बैगो कहल जाइ है सब बैग लऽ जा रहल है। तऽ एहिपर जे है से प्रशासन पूरा जे हिसाबसँ एक्टिव होबाक चाही। जेना महिला एक तरफ होइतै, पुरुष एक तरफ होइतै, देह पर देह धक्का मुक्की नहि होइतै, क्रमशः जैतै, आराम आरामसँ जैतै, तब किछु हद तक ओतेक समस्या नहि होइतै। अपनो सबसँ कहब कि अपनो सब जँ राजगीरमे सब किछु शान्तिपूर्वक आ बढ़िआँ तरहसँ घूमऽ चाहै छी तऽ अनदिना आबिकऽ देख सकै छी। मेलामे बड़ी समस्या होइए, खास कऽ महिला आ बच्चा लऽ कऽ आयब तऽ आओर बहुत समस्या हैत। आगाँ ई मेला सबके दृश्य अहाँ देख सकै छियै। किछु किछु आवाज जे मेलाके से हमरा बन्द करऽ पड़ल, किएक तऽ अहाँ जनै छी कि जे गीत सेहो बाजि रहल अइ, जाहिमे किछु कारणसँ कॉपीराइट हेतै, तऽ किछु दृश्यके हमरा स्पीड बढ़ा बढ़ा कऽ अहाँके देखा रहल छी। सबके पछाड़ी कॉपीराइट, किया तऽ विभिन्न प्रकारके साउंड बाजि रहल अइ, विभिन्न प्रकारके गीत नाद बाजि रहल अइ। पता नहि कोन गीत अहाँके कैमरामे आबि जायत या साउंड आबि जायत, तऽ ओहिपर कॉपीराइट चलि आओत। तऽ ई सब अइ राजगीरके मेलाके दृश्य। आ ई मलेमासमे मलेमा लगैए ई राजगीर मेला, जे लगभग 3 साढ़े 3 वर्षके बाद हर बेर अबैए। ओना पर्यटक सब तऽ 12 महीना एहिठाम अबैत रहै राजगीरमे, आ देखऽवला चीज सब अइ जाहिमे बहुत किछु हमहूँ नहि देख पौली, किएक तऽ समयके अभाव या एहि हिसाबसँ अहाँ लगभग 2-3 दिन 4 दिन रहिकऽ एहिठाम घुमबै आरामसँ तऽ सब जगह जा सकै छी, आ एक दिनमे अहाँ कतऽ घुमि सकै छी। तऽ जे मोटा मोटी भेलै से अपने सबके दृश्य देखा रहल छी। आ प्रमुख रूपसँ ग्लास ब्रिजके बारेमे बतेबैके लिए कि ओहिठाम ऑफलाइन ऑनलाइन दुनू टिकट कटाइ छै, लेकिन दुनू टिकट जे है से बुक चलि रहल अइ। अहाँके पहिलेसँ 2 दिन 3 दिनके बाद भऽ सकैए तऽ अहाँके नम्बर आओत। आ ई जे पार्क अइ, एहि पार्कमे 20 टका लगैए मात्र घूमऽके लेल। इहो ठाम ब्रिज बनल अइ, ताहिमे जे है से जे किछु भेलै घुमि फिर कऽ अहाँके देखा सकै छी। एहिठाम बेसी भीड़ भाड़ नहि अइ। ओना कहल जाइ छै जे आओर जे चिड़ियाघर अइ सबमे या ओहि शीशावला ब्रिजमे दुनूके इकट्ठे जे है से 500 टका एहिबेर टिकट, आ टिकट 500 रुपैआ देलाके बावजूदो जे है से नहि नम्बर आबि रहल अइ। के बाद आओर बहुत किछु छै एहिठाम देखऽके लेल। तीनू धर्मके संगम एहिठाम अइ, बौद्ध जैन हिन्दू सबके एहिठाम संगम स्थल अइ। तऽ 12 महीना एहिठाम ओना पर्यटक सब अबैत रहैए, श्रद्धालु सब अबैत रहैए। लेकिन ई मलेमास जाहिमे कहल जाइ छै कि जे 56 करोड़ देवी देवता सब राजगीरमे निवास करैए, ताहिठाम एहि प्रकारके भीड़ आयल अइ। एहि भीड़मे अधिकांश बिहारके, यूपीके आ नेपालके बहुत रास बस सब बुक करा करा कऽ बहुत रास लाखों लाख व्यक्ति एहिमे अबैए। आ एहिमे नजर आयल जेकि अनाउंसमेंटोमे सुनली जे से विभिन्न भाषाके भी जगहके लोक जेकि अनाउंसमेंट भऽ रहल, ओहिमे अधिकांश ओना बिहारके रहए, नेपालोके रहए, यूपीओके रहए। आ बहुत परेशानी होइ छै। एक तऽ एतेक प्रकारके एहन भीड़, ऊपरसँ जे है से गर्मीके मौसम, तऽ बहुत परेशानी नजर आयल होइत, लोकसब बहुत परेशान होइत। आ हमरा जेनाकि लागल कि जँ ई मलेमास ओना सब बेर गर्मिएमे पड़ै एहन बात नहि, कोनो कोनो बेर ठण्डियोमे या आनो महीनामे भऽ सकैए। तऽ जँ दोसर महीनामे हेतै तऽ एतेक व्यवस्था या एतेक दिक्कत नहि होइतै, किएक तऽ गर्मियो एकटा परेशानीके कारण बनल अइ एहिबेरके। एक तऽ भीड़ भऽ जाइ छै, भीड़मे ऊपरसँ गर्मी, तऽ आदमी मनुष्य परेशान भऽ जाइ। आ बहुते आदमी जे ट्रेनमे, ओना ट्रेनोके व्यवस्था कही तऽ जे बख्तियारपुरसँ राजगीर प्रमुख रूपसँ जाइ छै ट्रेन, तऽ आओर दोसर जतऽ ततऽसँ जे रूटसँ अबैए तऽ बख्तियारपुर ओना अभी पड़ै छै ट्रेनके लेल, तऽ बख्तियारोपुरसँ ढङ्गसँ ट्रेन नहि चलि रहल अइ राजगीरके बीचमे, जाहि कारणसँ जएह ट्रेन अबै ओहिमे एकदम बोरा जकाँ एकदम कोसा कऽ या एहि प्रकारसँ आदमी पैसे जे बुझियौ ने गर्मीसँ एकदम परेशान भऽ जाइ। तऽ विभिन्न प्रकारके समस्या ओहि गेलापर उत्पन्न होइए। तऽ ई सबपर सरकारके ध्यान देबाक चाही जे एहि सबपर सुधार कयल जाय आबऽवला जे मेला हेतै ताहिमे। अखन हम ई दृश्य सब देखबैत अपने सबसँ एहि वीडियोसँ विदा लऽ रहल छी। जँ वीडियो किछु नीक लागल हुए तऽ शेयर अवश्य करबै। अखनके लेल बस एतबे। जय मिथिला, जय मैथिली। गाते हैं कि ये वही बच्चा का टिकट नहीं लगेगा, उसका टिकट फुल लगता है। हरे रामा हरे हरे, शंकर भगवान सबके घरे घरे।